सांसद जीके कहऽ चाहै छियनि कि पटनेमे बैठ कऽ सरकार चलतै? आखिर एहि परमे के जे छै से मतलब ध्यान देतै? आओर आगू जे छै से हमसब जखन जखन आवाज उठबै छी तऽ हमरा सबके वामपन्थी दल अहाँ बनबै छी। तऽ हमसब अशोक पेपर मिलमे रोजगारके लेल सांसद जी, विधायक जी, मंत्री जी, मुख्यमंत्री जी, प्रधानमंत्री जी सबके कहि रहल छी। सबसँ पहिले नमस्कार, जय मिथिला। आइ बहुत चिन्तनीय चिन्तित भऽ कऽ जे छै से ई चीजके देखा रहलहुँ हन कि देखियौ, सैकड़ो करोड़ रुपैआके इन्वेस्टमेंट छै एहि पेपर मिलके रोजगारमे, आओर एखन देख रहलियै हन जे पता नहि कोन मंत्री विधायकसँ लोक बनि गेलखिन हन जे जगह जगह लोक हुनका, लोक कहै छै कि बुलडोजरसँ, बुलडोजरसँ जे छै से मंत्री बनलाके बाद जे छै से फूल चढ़बै छै। आइ तक क्षेत्रमे एकटा जे छै से फोर लाइन आ डबल लाइन सड़कके निर्माण नहि भेल। आइ तक सड़कमे, आइ तक जे छै से क्षेत्रमे हायाघाट विधानसभामे एकटा बड़ा अस्पतालके निर्माण नहि भेल। आइ तक हायाघाट क्षेत्रमे एकटा केंद्रीय विद्यालयके निर्माण नहि भेल। आइ तक हायाघाट क्षेत्रमे कोनो भी जे छै से मतलब अगर दिशामे जाइ छियै तऽ एकटा विद्यार्थीके लेल नीक कॉलेजके, डिग्री कॉलेजके व्यवस्था नहि भेलै। आओर जखन हमसब ई पेपर मिलके रोजगार देखै छियै तऽ एतऽके जे उदासीनता देखै छियै, डेड स्थिति, आओर जखन देखै छियै जे विधायक जी आओर मंत्री जी पर फूलके माला लोक बरसा रहल छथिन, कहीं ने कहीं हमरा सबके ई बुझा रहल हन जे हमरा सबके जे छै से साथे एतऽके जनप्रतिनिधि, आइ हमसब जनप्रतिनिधि सब खेल करै छथिन। देखायब अहाँ सबके थोड़े देरके बाद। आओर इएह के क्रममे आइ ई ए पी एम के गेट पर, अशोक पेपर मिल के गेट पर से अहाँ सबके ई चीज बतेलहुँ हन। आओर आगे हम जे छै से एतऽसँ बढ़ि रहल छी आओर बस थोड़े देरके बाद सब आदमीके ई चीज देखायब। देखियौ ई अशोक पेपर मिलके जे उदासीनता, आइ जे स्थिति छै, चारो तरफ घुमा के देखा दियौ कैमराके, देखा दियौ चारो तरफ जे एतेक बड़का जे ई क्षेत्र छै, एहि क्षेत्रके आखिर केना जे छै से के सम्हारतै? आइ जे ई 500 बीघा लगभग जमीन जे परती परात जे खंडहर जे पड़ि रहल छै, एहि चीजके के सम्हारतै जे छै से? आखिर विधायके जी ने सम्हारतै, सांसदे जी ने सम्हारतै? लेकिन जखन फोकटेमे मंत्रिमंडल भेट जाइ छै तऽ फेर एकरा सम्हारैके की जरूरी छै? आइयो हमर मुख्यमंत्री दरभंगा जे छै से आयल छलाह, दरभंगा एयरपोर्ट पर, तऽ हुनका हमसब आगाह करै छियनि जे मुख्यमंत्री जी, एहि पेपर मिलके रोजगारके कल्याण करियौ। अगर ई कल्याण नहि हैत तऽ हमसब अहाँके नेतागिरी नहि मानै छी। पेपर जे देखियौ जे अशोक पेपर मिलके केहन जर्जर स्थिति छै आओर एहि परमे एको गो नेताजीके एहि सब चीजके लेल ध्यान नहि जाइ छनि। तऽ आइ हमसब हुनकर ध्यानके आकर्षित करबैके लेल अशोक पेपर मिल प्राङ्गणसँ अपन बातके राखि रहलहुँ हन आओर आम जनमानसके एतऽसँ सन्देश भेज रहलहुँ हन जे जाहि मंत्री जीके या जाहि विधायक जीके हम अहाँ बुलडोजरसँ फूलसँ वर्षा कऽ रहलियै हन, हुनका बुते एहि 6 सालमे एकटा रोजगारके व्यवस्था नहि भेल अशोक पेपर मिलमे। ओ कहै छथिन जे हम 25 सालसँ राजनीति करै छी, पंचायत राजनीति करै छी, लेकिन की 25 सालमे जे छै से एकर कायाकल्प अहाँ नहि करबा सकै छलियै? आइ अहाँ सत्तामे जीत कऽ मानि कऽ चलियौ विधायक सब मंत्री बनलियै आ मंत्री बनलाके बादो एहि चीजके पहल नहि भऽ रहल हन। जल्दी एकर कायाकल्प करियौ, नहि तऽ आब बच्चासँ हमसब जवान भऽ गेलहुँ। एहन नहि हुए जे हमसब नमहर कोनो प्रतिकार कऽ दी एहि चीजके लेल। आओर अहाँके आगाह कऽ रहल छी जे अशोक पेपर मिल ये इलाकाके लाखों आदमीके, सैकड़ों गाँवके धरोहर छै आओर एहि चीज पर अहाँ ध्यान नहि दै छी, झूठेके मंत्रा मंत्री आ मंत्रालय जे छै से चला रहल छी। तऽ हमसब एहन मंत्रालयके मंत्रालय नहि मानै छी। जब तक अगर दम यऽ तऽ एहि एहि जगहके कायाकल्प करियौ। नहि करबै तऽ आगू हमहूँ सब आबि रहलहुँ हँ राजनीतिमे, आगू अहाँके जवाब देब एहि चीजके लेल आओर रोज लड़बै के लेल पर डे 3। अहाँ एहि चीज पर मे ध्यान दियौ। हमरा क्षेत्रके जे भी जनप्रतिनिधि छियै ओ कोशिश करियौ आ झंडा उठबै वाला जते नेता छियै सब आदमी अपन अपन नेताजी पर दबाव बनैयौ जे अशोक पेपर मिल में रोजगार कहिया एतै। सरकार जे झूठ फूस के कहियो देखै छियै जे सांसद जी एतऽ आबि कऽ ताला खोलवा दै छथिन, झूठ फूस के लोकमे पेपर छपा दै छथिन जे हम एहिमे इथेनॉलके फैक्ट्री लगा रहलहुँ हन, लेकिन हमसब जखन जमीन पर देखै छियै तऽ किछु नहि देखाइ दै छै। आओर तऽ आओर जखन एकर नजदीकसँ देखै छियै तऽ आब एक एतऽके गाछ, एतऽके लोहा लक्कड़ चोरी भऽ कऽ बिक्री भऽ रहल छै। ताहि लऽ कऽ जे छै से हमसब सरकारमे बैठल तंत्रके आगाह कऽ रहलहुँ हन आओर जिला अधिकारीके सेहो आगाह कऽ रहलहुँ हन जे एहि जगह पर जल्द चिन्तन करियौ आओर एतऽके कायाकल्प करियौ। आइ आ नहि अगर करबै कायाकल्प तऽ आगू दिन जोरदार आंदोलन हैत एहिके लेल। बहुत बहुत धन्यवाद, जय मिथिला। कनि बढ़िआँ आ यहाँ देख सकै छियै जे की स्थिति जे छै से एहि चीजके पड़ल छै। की भगवान भैया, एहि चीजके आइ अगर अगर एहि चीजके कायाकल्प होय तऽ एतऽसँ कते लोकके कल्याण हेतै? बहुत बहुत आदमी के हेतै कि नहि? बहुत आदमी के। हँ, हँ। आ एहि चीजके लेल आवाज उठेबै आ केओ कहतै जे नीक करै छियै, खराब करै छियै, तऽ एहिपर सोचैके छै नहि ने? सोचैके नहि छै नहि नहि, अपन आवाज उठाबैके छै। की बुझलियै? एतऽ बड़का बड़का आदमी सब आबै छथिन, मंत्रियो जी सब आबै छथिन, लेकिन केओ एहि चीजके लेल पहल नहि करै छथिन जे आखिर एकर कल्याण केना हेतै। आखिर एहिमे 1000 अथी एक 10,000सँ ऊपर आदमीके रोजी रोजगार केना मिलतै? एगो पेपर मिल अगर चालू हो। नमहर नमहर जे छै से लोहाके कते बड़ा बड़ा जे छै से लोहाके जे छै से मतलब सामान सब। एतऽके जे स्थिति देखै छी तऽ मोन बहुत चिन्तनीय बुझाइए जे आखिर हमर सबके नेताजी चूड़ी पहिर कऽ बैठल छथिन, ओ किया नहि एहि चीजके लेल जे छै से प्रोटेस्ट करै छथिन, जाहि चीज लए हमरा सबके बार बार प्रोटेस्ट करऽ पड़ैए। तऽ बार बार इएह बात कहि रहलहुँ हन, हमरा क्षेत्र के जते नेताजी छियै ओ एतऽ के सांसद, विधायक, मंत्री पर दबाव बनाओ और खंडहर बनि जायत। झूठे के मंत्री के गर्दन में माला नहि पहिराओ, मंत्री आ विधायक जी के आ सांसद जी के। सांसद जी आबै छथि बर्थडे पार्टी में, झूठे के किछु बाजि कऽ चलि जाइ छथि एतऽसँ। तैं नेता के झंडा नहि उठाउ। अगर झंडे उठबै के छै तऽ अशोक पेपर मिल में रोजगार के लेल झंडा उठाउ। ठीक छै, आगू आउ। पार्ट बाय पार्ट बाजैके छै, रोकि दियौ। कोनो एहन फैक्ट्री एतऽ लागै तऽ ओहिसँ 5000 10,000 लोकके कल्याण हेतै। आओर हमसभ चिन्तन करै छी जे जतेक एतऽ जमीन छै, 500 बीघा, एहिमे लाखों लाख नौजवानके एतऽसँ रोजगार भेट सकै छै। रोकू, खंडहर तंडहर सब लैत चलियौ, तहन ज्वाइंट कऽ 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 असलियंट कऽ देबै ई चीजके। एम्हर सब सेहो कनि सीन लऽ लिअ। ई सब हाईटेक सीन छै पेपर मिलके। इएह सब सीन पर वीडियो व्यूज देतै तेजी में, खाली लंबा नहि बनबै। एहि प्रांगण में रोजगार कतेक जल्दी आबै, एहिके लेल हमसब दू दू बेर दिल्ली जंतर मंतर पर आंदोलन केलहुँ जाकऽ हजारो हजार नौजवान के संगे। पटना में नीतीश कुमार के जे छै से घेराव करे के काज केलहुँ हजारो हजार के संख्या में। दरभंगा 4 लाइन जाम केलहुँ, दरभंगा राज मैदान में आंदोलन केलहुँ, पोलो मैदान में आंदोलन केलहुँ। लेकिन एतऽ के डेड नेताजी सब के एहि चीज पर में कहीं कनिकबो दया नहि आबि रहलन हन जे आखिर एकर उत्थान केना हेतै। ताहि दुआरे आइ हम दीपक कुमार झा, हायाघाट प्रखंड अध्यक्ष, आइ पुनः लगभग पाँच पाँच पेपर मिल में रोजगार आबै के चाही ना। महीना से 6 महीना के बाद एहि जगह से जे छै से पुनः हम जे छै से अहाँ सबके बीच आबि रहलहुँ हन और अहाँके देखा रहलहुँ हन कि झूठे के मंत्री के सम्मानित नहि करू, नहि तऽ फेर आइ तऽ खंडहर पड़ल यऽ। और झूठ फूस के अगर विधायक आ मंत्री के सम्मानित करब आ सांसद के, तऽ ई जगह के बेच कऽ खा जायत। अगर दम छनि हुनका सबमे तऽ एकर कायाकल्प करबा के देखाबौत। 500 बीघा के ई कैंपस में के ओ सब खंडहर बना देलखिन हन साजिशन। आ झूठे के कहै छथिन जे हम 25 सालसँ नेता छी, हम 50 सालसँ नेता छी। तऽ हमसब जे छै से इएह क्षेत्रमे ने पैदा लेलियै कि हमसब इंग्लैंडसँ पैदा भऽ कऽ आबि गेलियै? हमसब एहि चीजके देख रहलहुँ हन जे अहाँ सब एहि चीजके सरा देलियै। की बुझलियै? आओर अहाँ सबके बसके बातो नहि यऽ आब बुझाइए जे अहाँ एहिमे रोजगार आनि पेबै। ताहि दुआरे हाथ जोड़ि कऽ विनती करै छी जे अगर पेपर मिलके कायाकल्प चाहै छी तऽ एहि वीडियोके ज्यादासँ ज्यादा शेयर करी आओर जनता तक जे छै से आम आम आवाम तक एहि चीजके आवाजके आगू उठाबी। जय मिथिला।